लाहुल साइकिल चलते हुए हाथ छोड़कर अपने मित्र से बोला, देखो देखो मेरा हाथ नहीं है। फिर चूल्हा बुता जाए। हाँ हाँ। फिर पैर छोड़ के बोला, देखो देखो मेरा पैर भी नहीं है। तब वह गिर पड़ा तो उसका मित्र बोला, देखो देखो अब तुम्हारे दांत भी नहीं है। आचे छाला के डिस्टर्ब कऽ दे, नहीं याद हो जेतै हमरा। ई हमर छोटेली माय देखा के ने अपने मोबाइल देख रहल छै आ हमरा खाना बनबै लए छोड़ि देलक। आ हमरा ट्यूशन पर मारबो केलक, ट्यूशनो के लेट भऽ रहल यऽ। आइ नहि जेबै ट्यूशन पढ़ै लए तऽ मारते चल दिय हमरा। बज्जर खस नेटो ने चल रहल है। अपने बहुत छी के कहै गेलै? कहानियाँ पढ़ी कथी के आवाज आबि रहल? किसी एक कहानी को के my, के my, ई बजर खसुआ के टुनकी वाला के कहलियै, रे कुत्ता, तू खाना पीना बना के रेडी कर दही त ई पढ़ाई लिखाई कर रहल। अखन ते बजर खसुआ के हम बताबै। दीपा कल शाम को अरे रे, तोरा हम कहलियौ कि तू सवेरे सकाल खाना पीना बना के तैयारी कर दही, त तू खाना पीना छोड़ के धुआं धुकुर कर रहल छी आ एतऽ पर पढ़ाई लिखाई कर रहल छी ना? आँय, पढ़ लिख के की करबी? इंजीनियर बनबी कि कलेक्टर बनबी? कान दुखाया। कान दुखाया? आँय, तोरा हम 50 दिन कहलियौ हँ रे बजर खसुआ, तू पढ़ाई लिखाई नहीं कर, तभियो तू कॉपी में घुसियाल रहै छै, कॉपी में घुसियाल रहै छै। किताब फेंक देलकै हमर। किताब फेंकबो नहीं तऽ की करबो? तोरा हमरा पढ़े याद कऽ लेलक कोने टीचर पर चल। सौतिन करवा के मरलौ धोछिया आ जलमा के छोड़ गेलौ हमरा शोधेला। आँय, कि सतेली माय के शोध के खइयही? उठ, उठ बजर, उठ उठ उठ। हमरा माल किया छै? मारबो नहीं तऽ कथी करबो? तोरा पूजा करबो? आँय, हमर एगो सीरियल के पार्ट खत्म भऽ गेल, अभी तक तू खाना नहीं बनैले है। आँय, जल्दी से हमरा खाना पीना हम बना। खाना- खाना नहीं तो मुड़ी पकड़ के आ जना बगला के मुड़ी मरोड़ के चूल्ही में लगा दे है, तेना ही तोर मुड़ी मचल के चूल्ही में लगा दो। चल चल बैठ। बज्जर खसुआ कहीं के, हम जा रहल छियो, दोसर पार्ट देख के आबै छियो आ नहीं खाना पीना बना के रखली तकर बाद तोरा हम चरसा ना खाब। हमरा कथी लए कहै छी खाना बनबै लए? अपने किया ने बना लै छी? हमरा पलंग के अखन जमे छै, हम पलबै की हम खाना बनैयै? चुनालाल बौआ, ए चुनालाल बौआ, तो दोस्त सबके लोग कोचिंग, तू नहीं जेबही? खाना बनबै छी तू? खाना बनबै लए बैठल के हम केना जइयै? हमरा कहलकै तू खाना बना के ला हमरा जल्दी जा। ओ किताब में हम याद करे चले छियै, फाइल के फेंक देलकै, देखा के ना। फाइल के फेंक देलको? हाँ यार, देखा के ना, फाइल देलकै हमर किताब, देखा जा। देखा देखा जय कन्या, ये सिलियर देखै छियै? आँय, ई हमरा कान लग जे बाजै छथिन, हम कथी बहिर बता छियै? हमरा सुनाई नहीं दै है? आँय, एते चिल्ला के किया बजलखिन से हमरा कहथिन पहिले। तऽ केना ने बाजू? हमरा पोता के बच्चा खाना बनबाबै छियै। आँय, अपने बच्चा अथी देखै छै मोबाइल। ओ आँय, हिनकर पोता से खाना बनवाबै छी आ हम मोबाइल देखै छियै। कथी एकर बाप के नौकर छियै जे एकरा हम खाना पीना बना के देबै आ ई करफुट्टा दोगला बैठ के खाली पढ़ाई लिखाई करतै? आँय, तऽ पढ़तै ना, एखन बच्चा छै तऽ पढ़ै वाला उमर छै ने कि खाना बनबै वाला उमर छै से कहू। हिनका जे एते माया लगै छन तऽ किया ने नोट खर्चा कऽ के पोता के पढ़ा दै छथिन? आँय, से हमर कमा के लेतै आ ई बजर खसुआ पढ़ाई लिखाई करतै। फेर हमरा जीते सामने जिंदगी मारि पढ़ाई नहि सकै लिखाई छी करा छोड़ै होई लए, नहि तऽ बेजाय वाला बात भऽ जायत, से कह दै छी। कथी करथिन? आँय, हमरा घर से भगा देथिन? अहाँ की बुझै छियै? हमरा पोता से बैठ खाना बनबेबै? जोर बौआ, तू पढ़ै लए आ देखे जे की बाजै छै ई। अगर आई पढ़े ला चल गेलै हाँ। तऽ एकरा हम नहीं चमड़ी उधरवा देलियै तऽ हमरा नाम कऽ के ओकर सेवा कर ले, खाना बना के दियौ टाइम टेबुल आ पढ़ैयो लिखैयो ओकरा टाइम टेबुल। हिनका मन छै ने कि हम खाना बना के देबै, एहन खाना नहि बना के खियेबन कि जिंदगी भर याद रखथिन। हमर दोस्त सब छप चलि गेल हेतै ट्यूशन पढ़ै लए, हमरे लेट भऽ गेलै। हम जाइ छियै तैयो चल जी के कहबै कि एहन दिन एहन लागि छलै तें लेट भऽ गेल छल। चुनालाल बेटा, चुनालाल। ई तऽ हमर मायके आवाज छै, यानी कि हमर माय एतऽ आयल है। माय, तू कहाँ छी? कहाँ छी माय तू? हाँ बेटा, हाँ। माय, माय, तू तऽ देखै छी ने कते हमरा चतेली माय चता रहल छै। आइ तलिक तू हमरा पढ़ाइ लिखाइ के लेल मना केली कहियो? नहीं बेटा, हम सब चीज देखै छियै कि ओ थोड़ा से पूरा काम काज करबै हो, पढ़े लिखे नहीं जा दे हो, तोरा पर शोषण दाबन करे हो। हम हमेशा देखैत रहै छियै, हम तोरा आगुए पीछे रहै छियै। माय, जब तू देखै छी तऽ हमरा किया ने तू अपना साथ हमरा लऽ छै? हम ओतऽ नहि लब, हमरा बड्ड मनमाल है चतेली माय। बेटा, ओकरा जते जुलुम करे के छलै ओ कर लेलकै, मगर तू चिंता नहीं कर, ओकरा हम एक एक गलती के सजा लेबै, एक एक गलती के सजा देबै हम ओकरा। ओकरा तऽ हम ई हाल करबै सपना में नहीं सोचने होते कहियो। मैं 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 तू कहाँ चल गेला? कहाँ चल गेला? कहाँ चल गेला तू? हमरा चल के किया बेल बेल चल जाय छै? तू हमरा पास किया ने लऽ जा मैं? किया ने लऽ जा? बच्चा खसक टुनकी वाला सरदुआ के कहलिए कि रे सरदुआ, तू खाना बना के तैयारी कर दे, आ से बजर खसुआ खाना नहीं बनेला आ हमरा माथा पर टेंशन द के चल गेला। बुझक तो लेकिन आइ मर्दावा आबि रहल है तो ओकरा सरती सबटा बात कहबै कि तोहर बेटा हमरा नहीं जिए देता, उ मार के चिबा के खा जेतौ। लेकिन हम एना होइए नहि देबै, खाली आबक मनसा, तकर बाद हम सबटा बात कहै छै। ई सौतिन के बेटा बिगड़ि गेल, बिगड़ि गेल, माथा पर चढ़ेने सरदुआ के आइ बढ़िया से माथा पर से उतरवा दै। की भेलै? कथी ला बड़बड़ बड़बड़ करै छी? आँय, की भेलै? कथी ला रोदना पसार लगे झूठ मूठ के? कोन करम कैली जे हम ई मनसा से बियाह शादी कऽ के घर में चलि अयली? की की सपना देखले छली आँय? कि शादी बियाह कऽ के जाय तऽ सुखी से रहो। अरे, की भेलै? कथी ला कानै छियै? हैं, सुख से तऽ रह रह रहली हन, आब कथी दिक्कत यऽ अहाँके? कथी हम सुखी से रहै छी? कथी सुखी से रहै छी आँय? अहाँके जो पहिलकी घरवाली के बेटा है से हमरा गट्टा पकड़ के मरोड़ के छोटा पकड़ के मारलक। तू ना अहाँके मारलक हन? हाँ, खाली एतबे बात कहलिए बौआ रे, पढ़ाई लिखाई कर, ताहि खातिर हमरा एते मारलक पिटलक, घर तर सब देलक हमरा। आज तक हमर घर वाला ने कुछो कहलक, आज से सरदुआ टुनकी वाला हमरा मारलक। समय बहस एक बात गेल सुन लिअ। बहस गेल हन, ई सुधरे वाला नहीं है। हम चाहे छी कि ओकरा पढ़ाओ लिखाओ, अच्छा संस्कार भेटत, मगर ई दिन पर दिन ई बिगड़ते जा रहल हन। हाँ, आ सबका ई बाप हमर है ने, वएह मन बढ़े ने बुढ़वा, ओकरे दस्ता हम बात कहबै हम बिल्कुल। हम कुछ नहीं सुने ला चाहे छियै। अगर ऊ छौड़ा रहतै घर में तो हम घर में नहीं रहबै, हम नैहरा चल जाएब। सब दिन हम दुख काटत हमें रहब। हमेशा नैहरा जाके बात किया करत रहै छियै? हाँ, त कथी करियै? अहाँ के बेटा से मार खाओ, अहाँ के अरे बेटा ओकरा से गारि सुनू हम? ओकरा आबे दियौ है कतौ, ओकरा चरसा हम नापि लो सरबा के। ओकरा एते हिम्मत अहाँ पे हाथ छोड़त, अपना माय पे हाथ छोड़तै? है ट्यूशन पढ़े ला गेलै है। ट्यूशन गेलै पढ़े ला? हाँ। अब दियौ छोड़ा के पढ़ के आ तब ओकरा हम तेत मार मारबै जो अकल ठिकाना लगा देबै। ओ my पे हाथ उठेतै? एते ऊपर चढ़ि गेलै हन, आइ तोरा पे हाथ उठेलकै, काल्हि हमरा पे जाके हाथ उठेतै। हँ, दिन पर दिन ओकर मन बढ़ि जेतै, ओकरा मन नहि बढ़े देबै हम। चिंता नहि कर, जो खाना बनो गन, जो आबे दियौ ओकरा। मर्दावा के त कान पानि भरि देलियै हँ। आब बस ई के इंतजार करे के है कि कखन सौतिन के बेटा के चमड़ी उधरे, तब जाके हमरा करे जाके ठंडक मिलते। हे भगवान, हमर पुतोह के केहन छै आ से नहि के एको रत्ती हमरा पोता के मान सम्मान नहि करै छै, हरदम ठठाबिते रहै छै, नहि पढ़ेलक नहि लिखेलक, अपना तऽ होइ नहि छै हैं, आ से बुझते बच्चा के हाल की छै नहि छै। आ एगो बेटी सुतोली के बेटा छै आ तकरा ने मान। दादा। हँ बौआ। अच्छा अच्छा, आप खेला? हँ बौआ, हम खेलियो बौआ। कहलिया दादा। हँ। हमर बाबू एलै? हँ एलौ तोहर बाबू। कहलिए दादा हो। की बाज ने? अहूँ मंगना जेबै तऽ हमरा मारतै बाबू। नहीं मारतो बौआ, रो बाबू तोहर किया मारतो? तोहर तोहर उ मैं ने मारे छै सतोली में, बाबू मगर मान दान करतो तोरा, जो ने खाली है। नहीं दादा, हमरा डर लागैया, कोन दिके जायब अंगना आ बाबू मारलक तब? कथी के डर लागै छौ? किया तऽ देखै छह ई छतिली माय जे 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 बाबू के कहै छै उएह उएह कऽ लै छै बाबू, हमर बात तऽ सुनबे नहि करैत रहै छै। नहीं बौआ, सुनतो बगल जरूर, मगर तब ने शादी विवाह केलकै हैं, से इएह देख ले, तोहर उ माय नहीं मानै छौ, बाबू तऽ मानै छौ ने, कि नहीं मानै छौ? ठीक छै दादा, तऽ हम जाइ हँ छी। जो बौआ, खा पी लिए जाओ। हँ, आ खा के तोले नंग चलि अबै। हँ, आबि जइहे बौआ, एतै सुति रहिहे। हे भगवान, कते ज्ञान छै कनि गो बच्चा के, आ से भाई तकर सतोली में मगर बुझै नहीं छै हैं, आ बुझती तब भाई के दतिया के रखती, सेवा करती एकरा आगे भविष्य बनैती, आ से भाई के साफे भाई के ठठियाबैत रहल अथी के, तें तऽ भगवान ओकरा तऽ धिया पुता नहि होइ छै। अरे कथी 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 तू माय के मारलियै रे? अरे यारा पढ़ाबे लिखाबै छै तोरा हम? यारा पढ़ाबे लिखाबै छौ रे? अरे गोर लगै छै, हम नहि मारलियै, हमरे तोहर माय झूठ बोलते रे, झूठ बोलते रे, हमरे मारला। झूठ बोलते रे, अरे झूठ बोलता है से कह ना। सही बात कहै छी हमरा। यहाँ तऽ हम चाहै छलियै कि कखनी सौतिन के बेटा के मरे और मर के घर से भगा दे, लेकिन हमर सपना आब पूरा हो रहल। हाँ, एना ही मर, एना ही मर। जा, निकल यहाँ से, जो। कहाँ जाइए? कतौ मर जाओ, घर घर में नहीं रहेगा तोरा, सरवा तोरा मन भर गेल हो रे। हाँ, गार्जियन पे हाथ उठेबी? अरे यार यार यार, हम पढ़ा लिखा के भाग यहाँ से, भाग भाग यहाँ से। आ यहाँ से सरवा घर में नहीं तंगड़ी हाथ छिटका देबो हम, तंगड़ी हाथ छिटका देबो तोरा हम। आइयो एकरा मार के निकाल देली तऽ की भऽ गेलै? ई तऽ अखन मार के निकाललियै तऽ ओ थोड़ी ना भागल हैत। सबके जड़ बुढ़बा है, बुढ़बे ई छड़ा के मन चढ़ैले आ मन बढ़ैले, जाके बुढ़बो के समझैयो बुझैयो, आ बात- ओहो से नहि होतै ओकरो तू थूक एकदम फेंक के सही निकाल बात दियौ कहै घर छी। से। ई सबके झगड़ा के जड़ हमर बाबूए है, हमर बाबूए एकरा मन बढ़ा के रखने, तें दुआरे सारा एते बदमाशी करे। जाइ छै बुढ़बो के खबर लै छियै, जाइ छै बुढ़बो के खबर लै छियै ओकरा हम। हाँ, आब जाके हमर करेजा के ठंडक मिललै। आब ई कतौ मरि जेतै, कतौ कटि जेतै, हम तऽ कहै छी कि ट्रेन आबै आ ई छौड़ा के पिसते हुए निकलि जाय, तब जाके ई सारा सम्पत्ति के मलकिनी हम अकेले रहबै, ओहिके बाद कोइ नहि, आ हमर आबैवला संतान जे रहतै ई पूरा प्रॉपर्टी के मालिक रहतै। कहाँ दुन हमरा ई गार बात सुनाबैया आ हमरा चूल्हा लग बैठबैते आ खाना बना बना के एकरा दुनू के देबै खाय ला, पेट में कछ रोग मन रोग नहीं कऽ देबै टुनकी वाला सरदुआ कहीं के। सौती नहीं तन तू हमरे बेटा के मारबे, तू हमरे बेटा के मारबे? हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे। कथी कह सौती, तू हमरे बेटा के मार खेबे? जोर का छोड़ू, हमरा जोर दुखाय माय गे। आ आ बेटा के हमरा स्याह से मार खियात, हमरा बेटा के घर से भगत, हम एकरा कच्चा चबा जेबै कच्चा। बाबू हाँ की तू छोरा के मन किया बढ़ा के रखने छ से कहा, किया मन बढ़ा के रखने छहक? हो जे अपना माय के हाथ उठल के हन मारल के हन ओ रे भाई। हटा मट के। तू बे पगला गेलही रे, हमर पोता एहन छै रे, सुनै के मारतै। मारल के हन ना? घर वाली जे कहै छौ से बात तू मानै छी रे? आइ कनी गो बच्चा छै आ तू हाथ छोड़ बात रे। आइ ओकरा जे रे के खाना बनबाबै छलै, हर काम करबाबै छलै, कनी गो बच्चा जे रे के हर काम होइ छै रे। ओकरा से खाना बनबाबै छै? तोहर की बुझै छी रे? झूठ बाजै छ। किताब के से फाड़ि देलकै, हमरा सामने में देखा देलक हमर पोता। आइ कहली कि ई जे भी बात अहाँ के कहली है उ सबटा बात झूठ है, ऐसा कोनो बात नहीं है। हाँ? हाँ, अरे झूठ है। हमरा बात पर कहै छी? चुनल हाथ नहीं छोड़लकै है, नहीं हमरा गार पड़लकै। हाँ, अरे सब गलती हमर है। एने हम की? चुनालाल से काम धंधा करवावे चलिए, आ एतबे ना ओकरा हम एनी टाइम मारे चलिए, पीटे चलिए, आ सौतिन के बेटा कह कह के कह कह के बेचारा के हम ताना मारे चलिए। हाँ, चुनालाल के में कोनो गलती नहीं, सारा गलती हमर है। समझ गेलिए, समझ गेलिए तू किया होगा साथ में ना केलही हन। हां, सौतेला हो का दुआरे के ते दुआरे झूठ मूठ के इंजाम लगेलही ताकि घर से निकल जाए आ कतौ मर खप जाए। हां, ओके तो सब चीज तू ओके। मन बढ़ा देने छी घर वाली के उ रे। बाल बोध, उ बाल बोध के ऊपर तू इंजाम लगेलही के से हम सोच सकै छली कि हमर बेटा आइ तक एहन गलती केलक नहि कहियो। हां, अच्छा अचानक केना कऽ लेतै? हां, आ तैयो ओकर बात तोरा बात लए कऽ ओकरा हम मारलियै। हां, ओकरा मारलियै आ न जानू राति बिराति के कतौ भागि गेल होतै, कतौ भागि गेल होतै। हम घर तू किया खोजै छी ओकरा? तू तू किया खोजै छी बता दे, किया खोजै छी गे? माया उठलो हन माया गे, माय के ममता कनको नहीं हो, कनको नहीं हो गे। हाँ, ते केहन पाप करे छ? हाँ, जे आज तक आज तक तोरा कोई एगो धिया पुता न जनमलौ हन। कहली कि अरे हमर उ कनिया लक्ष्मीनिया मरबा के मर गेल, मगर सोन सन के बेटा अरे के पहले जनम हमर दऽ के बात जाय। तो सुनू। अहाँ के पहली पत्नी हमरा लग आयल छलै आ हमरा मारलक पिटलक, कहलकै कि हमर बेटा के कोनो तरह के दुख देबी तो तोरा गला दबा के हम मार देबो। एक मिनट, नक्षत्रपुर वाली तोरा लग आयल छलो? हाँ। समझ गेलिए, समझ गेलिए। अभी तक अभी तक ओकर अपना बच्चा के ऊपर मोह है, एहि घर के ऊपर मोह है। मरबा के तऽ मरि गेलै मगर मोह नहि छुटलै हन, नहि छुटलै हन। देखी रे बौआ। एकरे कहै माय के ममता। ई बात सब छोड़ आ चुनालाल बौआ के चल खोजै ले, कतौ छै नहि छै से। अब कतऽ खोजबह, कहाँ गेल होतै कहाँ नहि गेल होतै? हाँ चल नहि तऽ खोजै छियै ककरो। चल चल एम्हर देखै छी। चुनालाल रे बौआ, रे चुनालाल। चुनालाल, चुनालाल रे। हइया कानै छै बौआ। हैया बौआ, बौआ रे बेटा, उठा बौआ, उठा उठा बाबू, हम उठा खलिए में आबि के। बाप रे बाप, सोन सन के बेटा के ऊपर हम तोरा हाथ एहन उठा देलहुँ। कसम। हमरा छोड़ि दे, अब एते ना हम नहीं जाबै घर। नहीं बौआ नहीं। बौआ देख, जे गलत नहीं फहमी में थे आके तोरा हम मार बैठलियो। जे नहीं थे हमर my मरि गेल, हम ओते अपन प्लान त्याग देब अपना my बौआ ई की बाजि रहल छै तू? नहीं बाजी एहन बात नहीं बाज। देख हम जान अनजाने में तोरा हम मार बैठलियो, सच्चाई हमरा मालूम नहीं छलै। अगर हमरा मालूम रहते ना बेटा तो तोरा हम नहीं मारतियो। तू हमर दिल के टुकड़ा था बौआ। नहीं जा, नहीं जा। पहले उ चतेली my तनक चले, उ हमर my अपन नहीं चले, उ ने हमर कदल बुझल के, लेकिन तू तो हमर अपन बाप चला, तोला तो हमरा कदल बुझे के बौआ, चाही। हम चाहलिए तू सही में बदमाशी करे छी। एते दिन तें दुआरे बदमाशी आबै के लिए आइ बदमाशी के लिए हम आइ। चुनालाल, चुनालाल हमरा माफ कर दे बेटा, हमर हमरा से बहुत बड़ा गलती भ गेल। अरे हम ही तोरा पर अत्याचार कलियो, हम ही तोरा एनी टाइम उल्टा सीधा बाजे चलियो, कखन तो तोरा बेटा के दर्जा नहीं दिलियो। बाबू हमर सोना नहीं कान, नहीं कान बेटा, इंग्लिश स्कूल में नाम लिखा देबो और हमर बेटा पढ़े ला देते। बाबू नहीं कानू सोना हमर। जे जन्म देलकै हन उ तऽ मरबा के मरि गेलै, कम से कम तू तो अपना माय बन के दिखाई। अच्छा आब हम चुनालाल के कोनो दुख नहीं देबै, न बुआ, अब घर चल, खाना पीना खा के आराम करिया। चला।